बाबाक संग एक दू संस्मरण। 1974, मास छल अक्टूबर, अपन पिता संग दिल्ली गेल रही। दिल्ली मे एक मकान के दोसर आ तेसर माला के चौतल पर बनल कोठरी गरीबी के चित्रण करैत स्वाभिमानी बाबा सँ भेंट। बाबा के देखतिये लागल जेना कोनो स्वजन सँ भेंट। हमर पिताजी परिचित छलाह। हमर बाल मैथिली अनुरागी मन के जिज्ञासा बलबैत भेल। पूछि बैसलहुँ जे बाबा, मैथिली छोड़ि हिन्दी किएक धेलियै? दूटा पार्ले-जी के बिस्कुट दैत बाबा बजला, बाउ, माय मैथिली दरिद्र छिमरी ओहू फोकला आ मौसी हिन्दी धनाढ्य महरानी तें कहबि छै मरय माय, जीबय मौसी। मौसी लग आबि गेलहुँ। एक बेर विद्यापति पर्व समारोह चम्पारण मोतिहारी मे छल। बाबा आयल छलाह। एकटा मैथिली कविता जे मोन नहि अछि कोन छला मुदा दोसर हिन्दी कविता आइ धरि मोन अछि, इंदिरा जी क्या हुआ आपको, क्या हुआ आपको, बेटे को तार दिया और बोर दिया बाप को, क्या हुआ आपको, क्या हुआ आपको। बाबा मंच पर कूदि कूदि कऽ पढ़ने छलाह। तेसर भेंट नेहरा मे मामा अमरनाथ चौधरी दीपक ओतऽ भेल छल। बाबा निर्विकार भावे घोर निद्रा मे भोरका पहर सूतल छलाह। मामा कहलनि कवि सम्मेलन के जागरण छै तें अबितहि सूति रहला। बाबा के जगला पर साहित्यिक चर्चा भेल। सादा जीवन उच्च विचार क मूर्त रूप।